देखी पूरा घास भऽ गेलौ हमरा। आब हम जल्दीसँ कसबौ आ जेबौ घरे। हमरो सबके भऽ गेलै। भेलो तोहर? हँ, भऽ गेलै। आ सिकरे तबला तुम पीते हो हर वक्त नशे में रहते हो। सिकरे तबला तुम पीते हो हर वक्त नशे में रहते हो। के रहै है नशे में? घर वाला। अहाँ के? गीत गबै छियै तऽ तोरो बड़ गजब के मोन है। मौगी वाला गीत गबै छी ताहि दुआरे कहै छी। गीत में लिखल है मौगी मर्दाबा, ओना बात नहि कह। कहते सिगरेट बलम जी पीते हो तऽ बलम मतलब घरे वाला नहि भेलै। सुनही ने आगा की कहै छियै। कथी कहै छी? हर रोज तू कॉलेज जाते हो, मैडम से नैन मिलाते हो, जब साँझ परे घर आते हो, बच्चे की कसम खा जाते हो। एहने एहने मर्दबा सब होई। तऽ नहि, गाँव घर में सब घर पीबा सब ओहने है। कथी कहे? हाँ। तू मर जो, बच्चा सबके क्रिया खा ले, मतारे बाप के खाए आ दोसर दिन टुनु भ के अबै। तऽ ओकरे गीत छियै बनैने। हर रोज तू कथी कह सिनेमा घर जाते हो, दोस्तों से नैन मिलाते हो, जब शाम परे घर आते हो, बीबी की कसम खा जाते हो। देखला ही केहन गीत लगला? नीक गीत है, गांव घर के सत्य तथ्य बात है ना। हाँ, सत्य बात है, हम सत्य गबै छी की। हे? हाँ। हमरो एकटा गीत हम अथी स्कूल में पढ़ै छली ना, हाँ। तऽ एकटा गीत घास वाला सुनै छलियै। कोन गीत गाबि कऽ उ सुना? वाला गीत नहीं है? कोन? कथी कहे? घास काट चलू आहा, हाँ, हाँ। गाय भैंस चराब। दुनू गोरा मिल कऽ। ला, घास काट चलू आहा, हम गाय भैंस चराब, गहुमा के खेत में सजनी अहाँ संग प्रीत लगा, गहुमा के खेत में सजनी यहाँ संग प्रीत लगाए। है पागल, कोन गीत में मौगी आबे वाला के लिए टोन दै छी? मर्द वाला ये नहीं ना। केना हो हे मर्दबा के टोन आ मौगी के टोन से कही ता? देखी मर्दवा केना गाबी है। हम सजनी कहलिए कि नहीं कहलिए? एना गाबी, पहले सुन ना। क्या? घास काट चलू आहा, हम गाय भैंस चराब। ये घास काट चलू आहा, हम गाय भैंस हे चराब। भगवान, तू पागल छे, तोरा नहीं होतो। जे हमरा जेहने अबिया तेहने नीमन। हो गो ना तो। तऽ गबै छी ना। तो सोना सोना बहिना गे यारी काते कटबै आई घास, सुना सुना बहिना गे अपना यारी में कटबै हम घास। ले। हमरा पहिले दै छै चारि गो काटि हमरा कऽ। भऽ गेल तऽ कथी करियौ? ला हँसुआ ला। ए, के सब घास कटै छी? की होल? जान गेली सब। की बात है? तोरा आर के कथी है खेत में हो सब दिन के घास कटनाइ? कहाँ कथू है एहिमे छीट? छीटल नहि कहै छै कि घास केला कटै छ? तऽ कथी भऽ गेलै? तऽ कथी कथी है? हमरा गाय माल नहि है से। तऽ गाय माल के काटि दियौ गा? गाय माल के नहि कहै छै, हम अपने गाय माल के घास काटि के खियेबै। तऽ काट न होइए फेरी ढक तऽ तू कुत्ता। केला कटला आय? देखी गए। आय आय। देखी गए। एक इतने टुइया है आ मारे है बड़का आदमी। तऽ कथी हमर खेत हम कथी गोर लगिया? करो देबो बेच। ठकक के देखियौ तऽ। अरे तऽ तोरा काटा कहतो काट न जते काटा कहतो ते। वो हमरा खेत में केला घास कटला? तहूँ चल हमरा खेत में काटि। कैला हम दिया घास ने देबो जा बोरा। रे रे रे, फट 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 फट। काटी बांठा ने का मुंह सम्हार के बात कर। ए, बड़का पठा छै तो घास के ला मेहनत ककरो नहि बुझै छी। तऽ तू हमर खेत में आबि के हमरे मार दीही? केला कटतै, केला नहि कटतै? कैला कटतै? अपन हाथ से काटै छी, कोनो तोहर मुंह से काटै छी? आय? हमरा खेत में आबि के केला तू अपन हाथ से कटै छी? कैला कत नाम लिखल है तोहर खेत रे में? छोरा, चुप ले, चुप ले। ये नहीं आबै छै, नहीं आबै, यो एगो बात कहै छी। कथी? हम जे भिड़बै तऽ कहतै मर्दाबा भऽ कऽ पीटल की तोरा बड़का बुझाइ केस कऽ बाप देतै। खेत लगाओल। तहिना दुनू छौरी मिल कऽ थूरि दे बढ़िआँ से। हम तऽ कहै छी, छोड़ दे। कथी बुझै छी अपना आपके रे बंठा? बांठा ने का मुंह सम्हार के बात करू। पछता लम घोड़ा आय। बेटी खाइ छै ओना नहि करू। कथी बुझै छी? आय? देखियौ के कथी बुझै छी? आय? तू कथी बुझै छी? आय? ए मार से पकड़। मार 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 मार। हम हाथ नहि लगेलियै। उठो ना ओइसन से दुनू हाथ उठो ना। हम हाथ नहीं लगा सकै छी, घुमा दे ओहि घुमा। कते भारी हो बाहुले के माय गे यार, पकड़ ना जा। जा खा, भात खा छै कि गुह खाय छै? मछली लेबै, मछली, मछली लेबै, मछली 20 रुपया किलो मछली खाय ले आय। जा। तोरा मुने कथी हम कमजोर रे? मौगिए सब सब चोरबाइ खुएलियै। आने। आज से जे मन है हमरा खेत में करे के से करू। अब घास कटू चाहे जे मन है, चाहे खेते काटू बीचे बीचे। आने तोरो काट। वैसे टेंशन नहीं लेबै अब। काट दै छियो। अब आइ हमरा से जे मुंह लगाबे, देखली केना भगा देलियो? निमन भेलै, हमर बुद्धि काम दे। देखला ही, हम हाथ नहीं लगेलियै लेकिन लात लगेलियै। बात बराबरे भेल, बात करे। एगो बात कहिया? कथी? लेकिन तोरा दुनू के मानि गेल, एक नंबर के मन सर्वी छै। मर्दबा जकाँ लात मारै छी, गुड़कबै छी। त कथी करियै? ग्रुप में एकटा मौगी आबा है, हाथ नहीं लगते, लात लगते, त कथी करबै? वही मुंह से लडुआ कहती तो मुंह ने बज्जर गिर पड़ता। त वही मुंह से फूल आलाबली कथी त कथी करी फुट जतियै। मर्दाना कहली, चल। मर्दाना कहते कथी भऽ जेतै? एकरा तै दुआरे हमरा आबऽ के मन नहि करै छै। खसुआ के केहन आदमी।